थी गाय वाय देख लेना थोड़ा। मेरा काम की तो ए। क्या हुआ? हाँ, फोन केला नहीं उठा? क्यों, तुम्हारा फोन क्यों उठाऊं? फोन एते जे करै छी, फोन केला नहीं उठाबै छी? फोन घर में पड़ा हुआ है, मैं काम कर रही हूँ। क्या बात है और क्यों फोन कर रही हो? देख, तोरा आजकल ना बहुत देखे छौ मुँह क्या देख बदलि रही हो गेलौ। तुम? क्या चीज का बदल गया है? जब देखे छे तो मुँह फेर ले छे, समझली? कहाँ तोरा देख मन रहे में हो? की हो गया? हाँ? हाँ? तोरा मन में की है? मेरा मन में कुछ भी नहीं है। देख, ज्यादा हमरा अम्मा माई के खिस्सा नहीं सुनो, समझली? बैठ इधर। मुझे कुछ हाँ, नहीं। आजकल हम फोन कर मुझे कुछ नहीं सुना। Phone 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 लगा के रखे हो खाली। फोन का क्या करूँ मैं? साथ में लेके घूमूं? हाँ? मानी हमरा से कोई अथी नहीं है। तुमसे मैं मेरे को कोई मतलब ही नहीं है। देखती हो, तुम जाते हो बाहर उर तो मैं तुमसे बात करती हूँ क्या? नहीं करती ना। आजकल तोरा बहुत देखे छो, मन बदल गेलो। क्या मन समझली? बदल गया है? बदल हुआ के मैं गई हूँ मैं। अच्छा हाँ, आ प्यार करे छी तऽ बस तू ऐसे छोड़ मैं देबी? प्यार व्यार नहीं करती हूँ तुमसे। करती थी लेकिन अब नहीं करती हूँ। देख, ज्यादा हमरा अथी नहीं कर। क्या चीज? तोरा खातिर हम रोज हम झूठ बोल बोल के मिले तुम ला। आ क्यों रही हो मिलने के लिए? तुम्हें बोला है मैंने आने के लिए? अभी तुम बिना बता के आए हो ना मुझे। हाँ, तऽ बिना बता के अयबो ने, जब तू हमर फोन नहीं उठाबै छी। मुझे तुमसे कोई ना मतलब कोई ही नहीं समाद रखना। भेजली। मुझे कोई मतलब ही नहीं रखना तुमसे। अच्छा, एते दिन प्यार करै छली तऽ मतलब छलो, आइ तोरा कथी? कोई मतलब कोई नहीं मिल था गेलो? तब भी। कोई मिल गेलो हमरा मेरा हमरा से मेरा निमन? पति है तो मैं तुमसे क्या मिलूंगी? कौन मिलेगा मुझे? एते दिन पति नहीं हाँ? छलो। इतने दिन पति नहीं था? शादी के तो पति नहीं था? हाँ, तऽ एते दिन पति नहीं छलो, एते दिन हम छलियो ना। क्या तुम थे? आइ हम खराब हो गेलियो। मुझे तुमसे कोई बात नहीं करनी, कुछ नहीं बोलना। तुम चले जाओ यहाँ से। अभी मेरा सास ससुर आएगा तो चिल्लाएगा। मैं नहीं चाहती हम कि मैं कुछो नहीं जाने छो। क्या सास कुछ नहीं ससुर जानते अयतौ हो? तऽ जनाइयो देबो। जबरदस्ती जाना तो मार पीट के लचका हाँ। लचका के लंबा कर देंगे अभी। हमरो ठीक बोले है के ना? है। क्या क्या बोलने का है? तू जे बोलबी तऽ हम तोरा छोड़ देबो, तोरा अथी करबो नहीं। देख, मेरा ससुराल है और तुम अपने नानी के यहाँ आए हो तो अपना नानी के ये यहाँ जो तोरे करना कारण तो नानी नानी यहाँ के आबै छै, समझ मेरे गेली? मेरे कारण काहे के लिए नानी जब के तोरा यहाँ? हमरा काहे से के लिए? जब प्यार नहीं जब- छलो तऽ हमरा से नहीं प्यार था तो किया नहीं था। मैं तुमसे प्यार ही कब करती थी? मैं जाती थी खेत उत में काम करने के लिए, इसलिए के लिए तुम्हें हंसते अच्छा, थे, वो- बोलते थे, तो इसका मतलब तो प्यार ही ओ समझेगा। सब चीज नाटक छलै हमरा जरे? हम प्यार के बारे में शादी कभी के बोले वादा कली हैं? तऽ नाटक छलै? कौन सा शादी के वादा? क्यों? तो कथी कहली छल कि हम कौन सा तोरा शादी के घर वादा वाला को? के छोड़ देबै। तुम्हारे मर्जी से छोड़ दो अपने घर वाला को। शादी किया अपने मर्जी से तो फिर तुम्हारे कैसे घर वाला को कैसे छोड़ दो? 2 दिन के प्यार के चक्कर में अपने घर वाला को छोड़ दो? हाँ, तऽ बसल बसाया घर तोड़ दूं मैं अपना? आइ तोरा घर वाला नजर आ रहा तुम्हें ना। अपना तुमसे अगर शादी कर लूंगी या तुम्हारे साथ अगर रह लूंगी, मैं चली भी जाऊंगी तो तुम्हारे साथ कहाँ रोड में रहूंगी मैं? बात तुम ही बताओ। प्यार करने का मतलब ये है कि नाम बनाने का मतलब है, नाम खराब होने का तोरा मतलब है। कारण ना मुझे अपना नाम नहीं खराब तोरा करना। कारण मेरा हम शादी केकरो से करवा शादी दिया। नहीं करै छी, केकरो से हम शादी नहीं कर तुम्हें रहल नहीं छी। मुझे घर नहीं में हम पता। झगड़ा कर मुझे लेलियै। नहीं पता तो किससे क्या करते हो नहीं करते हो, तो अपना संभाल हम जाके। कुछो नहीं जाने छो, तोरा शादी करे पतो कह दै हम छौ। काहे के लिए शादी करेंगे? हम काहे के लिए फेर शादी कह दै करेंगे? छौ ना। हम काहे के लिए शादी करेंगे? तू जा यहाँ से। बदनाम कऽ देबो हम, जाओ कह दै तुम। छियौ ज्यादा। किस चीज के लिए तू कथी बदनाम कर- करोगे? किस नहीं जेबो तऽ नहीं मेरे जेबो। ससुराल में हो तुम, ठीक है ना? तुम्हारा नानी का घर है ना, मेरा ससुराल है। हाँ, तऽ हमरो नानी के घर है। बदनाम ओते हम करने डरे की नहीं जाइ कोशिश छी। मत करना और मैं भी डरती एहिमे नहीं हूँ बदनाम करे के कथी है कि तू जब तोरा से हम प्यार हम केलियै, नहीं तू करते, हमरा हम नहीं करते। मन में ठाने लेली ना। हाँ। तऽ हमर जब जिंदगी तऽ बर्बाद करबी ना तऽ तोरा हम सुख से रहे देबो? तो सुख से तो रहने भी नहीं दे रहे हो, वैसे भी नहीं रहने दे रहे हो, और कैसे रहने के लिए देना ई चाहते तऽ हो? कुछ नहीं होलो अभी तऽ आप हाँ तोरा कर बचेबो। देखती हूँ मैं अभी, क्या बताओगे तुम मुझे? अभी रुको, अभी नहीं मैं करबी हमरा से शादी? नहीं करूँगी। नहीं करबी? नहीं करूँगी। क्या कर लोगे तुम? नहीं करूँगी, जाओ यहाँ से। सबके हम बता देबो गाँव जाओ समाज तो में। मेरा ससुराल हम हमरा जरे देखे मेरा जे सास आने वाला फोटो है। हो ना, सब अथी कर देबो। हाँ, तुम जो जो करना हाँ, हाँ, जाओ। देखा मेरा देबो तोरा। मेरा सास आने वाला है, तुम जाओ यहाँ मुखे बाज कहीं से। जाओ यहाँ से, मेरा सास आने वाला हमरा है। जरे जे करही ना दोसर क्या जरे नहीं किया? करही ना तो तोरा हम दोसर हम जगह हाथ किसके उठा साथ सकै करती छी। हूँ? मैं किसके साथ करती हूँ? मैं अपने पति के अलावा किसी को नहीं देखा हूँ अब तक, ठीक है ना? और तू जा। पति के अलावा कहली तऽ बाद हमरा से कला जिंदगी बर्बाद कर लिया। तुम्हारे जिंदगी, तुम्हारा जिंदगी तुम खुद बर्बाद किया, हम किए? बताबै छोड़।